अछि। अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब गोटाके विजयादशमीके शुभकामना दै छी। आओर जे नवरात्रा व्रत करैत हेती, जे नवरात्रि, नवरात्राके मतलब छै नवरात्रि, से दशमीके दिन जाकऽ पारण करथिन, 12 तारीखके पारण करथिन आ जयन्तीके काटि कऽ हुनका विसर्जन कऽ कऽ हुनका भसा कऽ तखन जयन्ती भगवान सभके चढ़ा कऽ तखन ओ पारण करथिन। आ जे अष्टमी व्रत करैत होथिन ओ नवमीके पारण करथिन। अष्टमी व्रत करयवलाके नवमीके पारण छै। कतेक लोक छै से नवमियोके पारण कऽ लै छै कन्या खुएलाके बाद, लेकिन जे नवरात्रा करै छथिन हुनका दशमीके ही पारण करय पड़तनि। नवरात्रि आब जहिया नए दिनपर छै तऽ तहियाके तऽ नहि बात छै, लेकिन नवरात्राके मतलब छै नवरात्रि, नओ बहिनके पूजा। तर दशमीके जयन्ती काटि कऽ तखन जा कऽ अहाँके पारण करयके अइ। बड़का जेठकाके गोर लागि कऽ ब्राह्मण भोजन कराबयके तऽ ब्राह्मण भोजन कराउ, आओर जा कऽ जयन्ती सभके दिअ, चन्दन लगाउ, कलावा बान्हि दियौ हाथमे, आ तखन जा कऽ पारण करू। पारण करब तऽ देखू, अपने सबके एकटा आरो बात कहै छी जे नवरात्रा लोक 9 दिनके कऽ लै छै आ कहै छै मांससँ पारण करब। मांससँ कहीं पारण भेलैए? प्रसाद छै, अहाँ खाइ छी तऽ अहाँ बादमे खायब, पारण करयके टाइममे ओहिसँ नहि पारण करब। माताके जे प्रसाद चढ़बै छी, मिश्री मखान काजू किशमिश, ओहि सब लऽ कऽ पारण करब, मीठ चीज लऽ कऽ पारण करब। ई नहि जे आब हम मांस खाइ छी तऽ मांससँ पारण करब। अहाँसभ जे खाइ छी से अपन बादमे खायब, जे रखने रहब से, लेकिन मांससँ पारण करऽ लए हम नहि कहब। नवरात्राके मतलब छै नवरात्रि। एतेक कठिन तपस्या केलहुँ हँ, तपस्या कऽ कऽ ई व्रत होइ छै, ओहिना कोनो व्रत नहि होइ छै। कोनो व्रत बहुत कठिन तपस्यासँ व्रत होइ छै। माताके श्रद्धासँ व्रत केलहुँ हँ, अहाँके मनके कामना पूरा हैत, माता रानी अहाँके मनके कामना पूरा करती। विजयादशमीके दिन जहाँ मूर्ति बनै छै तऽ आब शहर बाजारमे तऽ लोक दशमिएके उठा दै छै, भोरे उठा दै छै, लेकिन अपराजिता भगवतीके पूजा भऽ जाइ छनि तखन जा कऽ से उठबै छी। अहाँसभ जयन्तियो काटब तऽ अपराजिता भगवतीके पूजा कऽ लेब कलशेपर थारीमे, जेना करै छी तहिना अपराजिता भगवतीके पूजा कऽ कऽ सभ देवी देवताके पूजा कऽ कऽ तखन जयन्ती काटब। भोरोमे काटब तैयो तखन जयन्ती काटब। जयन्ती कोना काटब? तऽ पहिले जे छनि से स्वस्थाने गक्षक कऽ देबनि, हुनका विसर्जन कऽ देबनि, प्रह्लादके कलशके सभके, तब एना एना हिला देबनि, तखन चाकूसँ काटि कऽ जयन्ती हटा लेब। उखाड़ब नहि, चाकूसँ काटि कऽ जयन्ती हटा लेब, तखन जा कऽ हुनका जे छै से कलशके ओहिपर से उतारब, कलशके पानि सभके देहपर छीट देब, ओहिमे जे रहत कलावा बान्हल से सौँसे सभ बाँहिमे लगा लेब। नारियल रहत तऽ नारियलके घरमे राखि लेब, पण्डितके देबऽके तऽ पण्डितके दऽ दिअ, आओर एना कऽ कऽ हुनकर विसर्जन करब आ एहिना कऽ कऽ पारण करब। तऽ एहि वीडियोमे इएह अइ। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।